प्रणाम मिथिला, अहाँ सब गोटेके हमर आइके वीडियोमे स्वागत अइ। सबसँ पहिले तऽ अहाँ सब गोटाके गुरु पूर्णिमाके हार्दिक शुभकामना संग बधाई और सावनके पूर्णिमाके सेहो शुभकामना। तऽ देखियौ एहिठमन हम रातिमे ड्राई फ्रूट फुला देने छलियै हँ और अखन हम मिल्कके तैयारी कऽ रहल छी, किएक तऽ जाके छै अंशके स्कूल। तऽ सबसँ पहिले हम बना रहल छी ड्राई फ्रूट वाला मिल्क शेक। और अंश बहुत पहिले नहि पीबै छलथि हँ, लेकिन आब हम कन्वर्ट कऽ रहल छियनि हुनका दिमागके जे नहि पीबैत बॉर्नविटा दूधसँ एहिपर। और ई एकटा बेस्ट प्रोटीन सोर्स छै बच्चाके लेल। तऽ अखन जे छै से सिर्फ अंश ला बना रहल छियनि और बाँकी ड्राई फ्रूट मिक्स रखने छी, अगर हुनकर पप्पा पीथिन तऽ हुनको ला बना देबै। अच्छा, अंशके ने कनि अट्रैक्टिव बना कऽ देबऽ पड़ैए, डेकोरेटिव तहने लै छथिन। तऽ ई अइ चिया सीड्स। चिया सीड्सके ग्लासमे लगा कऽ कनि हल्का ग्लासके भिजा देने छलै। हालाँकि शुगर सिरप वगैरह लगायल जाइ छै, लेकिन टेम्पररी बहुत देर राखऽके नहि छै, तऽ एनाहुओ हम दऽ दै छी। ओकर बाद एहिमे बनिकऽ तैयार भऽ गेल। मीठाके लेल हम खजूर इस्तेमाल केने छलियै और ओहो ओही पानिमे फुला देने रहियै रातिमे, जाहिमे कि काजू बादाम और आलमंड और फेर बादाम छलै। और अंश जे छै से हम पुछलियनि केहन बनल, तऽ अंश कहलथि देख लिअ मस्त। तऽ भऽ गेलै, अंश ओकर बाद स्कूल चलि गेला। फेर हम डेली पीबै छी, 1 सालसँ बेसी भऽ गेल हमरा चिया सीड्स पीला। एकर फायदा नहि पता, लेकिन की होइ छै अहाँके पूछब तऽ फेस पर ग्लो रहै छै, ई हम महसूस केलहुँ हेँ। और ओहिके सङ्गे हमर थायराइडके दवाइ जे डेलीके रूटीन छै, हम सालोसँ खा रहल छी, ओ सेहो खा लेलहुँ। और चिया सीड्समे हल्का गुनगुना पानीसँ पीबै छी, जे रातिमे फुला कऽ राखै छी। साथमे हमरा लागैए कि अगर हम भोरमे ई पानि पी लै छी तऽ हमरा दिन भरि हाइड्रेट फील होइत रहैए। और अहाँके एकटा आओर चीज हम नोटिस करबै जे अहाँके कतबो किछु भऽ जाए, कतबो हेवी खाना खइयौ, किछुके पेट एकदम अहाँके एकदम फ्री भऽ जायत। तकर बाद हम आबै छी ब्रश करऽ लए। हम जहन उठै छी तऽ सिर्फ फेस वगैरह धो कऽ बाथरूमसँ आबि कऽ फ्री भऽ कऽ सिर्फ किचनमे चलि जाइ छी, जे अंशके पूरा टाइम दै छियनि। और अंशके गेलाके बाद आरामसँ जे छै से हम ब्रश वगैरह करै छी, किएक तऽ हमरा एहि सबमे कनि टाइम लागैए। ब्रश केलहुँ, फेस वॉश केलहुँ, तऽ ओहि लेल हमरा टाइम चाही रहैए। और अंशके स्कूल जाइसँ पहिले ओ बिल्कुल नहि रहै छै। तऽ ब्रश कऽ कऽ और जे छै से हम एहिठमन चाय चढ़ा देने छलियै, तऽ ओकर चायके झलकी। अच्छा, आइके वीडियो देखाबऽके पीछा पर्पज ई अइ जे अंशके 1.25 महीना भऽ गेल छलै और पूजा नहि भेल छलै उपनयनके, तऽ हमसब आइ पूजा कऽ रहल छी राजनगर। और हमरा सबके राजनगर जाइके एतऽ टबमे हमर कपड़ा देख कऽ हमरा माथा दुखा रहल अइ। हम चाय लऽ कऽ सीधा आबि गेल छलहुँ अंशके रूममे, कियाकि रूमके हाल तऽ देखबे केलियै अहाँ सब। साथमे हमर हाउस हेल्प भी आबि गेल छलै, तऽ हम और अंशके पप्पाके दोसर रूममे दऽ देने छलियै चाय, और हमर काजवाली सब मिलकऽ चायके आनन्द लै छलहुँ। और ई जे खाण्डवला चाय होइ छै ने, एकर चीनीवला चायके कम्पैरिजन करबै ने तऽ एते टेस्टी चाय लागै छै कि किछु नहि। तकर बाद कपड़ा सब छलै भीजल, ओकरा सबके हम जल्दी जल्दी छत पर सुखाबऽ चलि गेलहुँ, कियाकि तऽ हमरा सबके जल्दीसँ जल्दी निकलऽके रहै। ओकर बाद ई सबटा काज केलाके बाद हम अपन घर तर ठीक केलहुँ। तकर बादमे आबि गेलहुँ साबूदाना बनाबऽके लेल। और जे मिक्स ड्राई फ्रूटके अथी रखने छलै ओकरा ई साबूदानामे मिला देलियै, जे अंशके पूरा दिन थकान महसूस नहि होइ और एकदम ओ प्रोटीनसँ भरल रहत। तकर बादमे एहिठाम हमरा फेस ने काफी डल महसूस होइ छलै, तऽ हम एवर यूथके जे पैक आबैए गोल्डवला ओ लगा लेने छलहुँ हँ, हमरा घरमे पड़ल छलै तऽ ओ लगा लेलहुँ। तकर बादमे नहा सोना कऽ तैयार भऽ गेलहुँ। आब कहू हम केहन लागि रहल छी। तकर बाद आइ हम पहिरलहुँ हँ सावनके हरियर चूड़ी मे लहठी मिला कऽ, जे बाबाधामसँ अनने रही। हालाँकि वीडियो शूट लए तऽ हम पहिरने रहियै बीचमे, कियाकि ओ तऽ काज छै तऽ ओ करहे पड़ै छै, लेकिन परमानेंटली आइसँ इएह पहिरऽ लए भेटै। तऽ ई कुर्ती हमरा एतेक नीक लागल हन आइ की कहू, हम बार बार अपना आपके आईनामे देखै छलियै। और तैयार होइत देरी हमसब विदा भऽ गेलहुँ राजनगरके लेल। राजनगर पहुँच कऽ हमरा बहुत काज करबाके, कियाकि भोरसँ माँ तैयारी तऽ केने हेथिन। अंशके देखियौ तऽ स्कूलसँ आबि गेल छलै फटाफट। हमसब आइ हाफ डे मानि लेने छलियै, अंशके टेस्ट छलैए क्लाससँ, तैँ स्कूल जाइके छलै। राजनगर पहुँचलहुँ तऽ देखलहुँ वाह, मौसम तऽ पूरा रूप बदलि लेलक, एकदम बादल लागल छलैए, खूब मतलब हवा चलै छलैए एहिठमन और एकदम माहौल बनल छलै। साथमे फूहियो पड़ै छलै, मतलब अंशके कोनो काज हुए और फूही नहि पड़ै, ई तऽ भइए नहि सकै। बाँकीके गप सब एहि वीडियोके अगला पार्टमे हैत, ठीक ने?